हाय हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम अइ रोचक एंड घोचक। दर्शक बहन, ओना अखुनता समय कनि बलि परिवर्तन भऽ रहल छै, मौसम परिवर्तन भऽ रहल छै। एक दू दिन से पानि पर पानि पड़ि रहल छै, भरि भरि दिन पानि पड़ि दै छै। नहि, ई मौसम 81 मौसम चेंज भेलैए, ताहि दुआरे कतेक बोखार सब सेहो लागि रहल छै। देखबै तऽ स्वास्थ्य ओते ठीक कंडीशन में नहि छै, कियाकि समय परिवर्तन भऽ रहल छै। ओहि साथ साथ महिला सब की कहिए, पबनी पर पबनी, पबनी पर पबनी सेहो भऽ रहल छै। कोई काल एकटा बात, पुरुष व्यक्ति सब जे कार्यक्रम देख रहल छै हुनका सबके कहऽ चाहै छी, अहाँ सबके एकटा बात के कोई काल टेंशन होइत हैत कि बेसी पति पत्नी के बारे में बात करब, पति पत्नी में बेसी खटपट खटपट होइत रहै छै, मतलब झगड़ा होइत रहल, छोट छोट बात सब झगड़ा होइत रहै छै। हम एहि बात पर विश्लेषण के लिए सोचली कि वास्तव में दुनू पति पत्नी में झगड़ा किया एते छोट छोट बात सब होइत रहे किया। मानू आ हमरा पुरुष आ महिला सबके बात नहीं मिलत, अहाँ के सोच दोसर ओकर सोच दोसर। मानो अहाँ एकटा जैकेट अहाँ 5 बरस से पेन रहल छियै तऽ अहाँके बुझाइ छै ब्रांडेज है, ई बहुत अथी नीक चीज है, से 5 बरस से पेन रहल छै, किछो चेंजिंग नहि भेलै। मगर महिला साड़ी 1 बरस मात्र पेनल तऽ कनिके दिन भऽ गेल, देखियौ तऽ हम 1 बरस से साड़ी पेन रहल छी। विश्वास अहाँ कोनो कपड़ा पेन के चलि रहल छियै, 2-4 आदमी पेन के अहाँके कपड़ा देखते मात्र कब अहाँके लागत कि हमरे संसार एते कोई कपड़ा पहने, मतलब ई कपड़ा नीक हेतै। महिला के देखियौ ओकरा जे ओहने साड़ी 4-5 आदमी पहनले तऽ ओकरा कह देखियौ तऽ हमरा संग सब साड़ी पहनले, ओकरा दिमाग लागत कि हमरा संग पहन के हम दोसर रंग के पहनी। ओकर ई चलत रहे कि हम जे करी, आंतरिक महिला सबके कह चाहै छी, बेसी महिला सब देख रहल छै हुनका सब कह चाहै छी कि आंतरिक ओकरा सब ई होइत रहे जे हमर जे पहनने छै कपड़ा, एहन कपड़ा दोसर कोई नहीं पहने, जे व्यक्तिगत कतौ जाइत रह तऽ सबसे बेसी महिला के टेंशन होइत रहे जे हम कपड़ा कोन पेनहू, दोसर चीज पर नहीं टेंशन होइत रहे, ओहि चीज पर टेंशन होइत रहे छै। ई बात सब होइत रहे छै। दोसर बात एकटा बात अहाँ सबके कहैत रहब कि अखुन तऽ दसमी अबिते मात्र सब सामान सबके भाव बढ़ि गेलै 81, ग्राहक सब तबाह छै, व्यापारी सब बुझाइत रहै छै जे दसैमे नहि लुटलीही तऽ लुटबीही कहिया। मतलब ई सोच बनैत रहै कि एहि चीजमे जँ कमाइ नहि भेलै तऽ केना हेतै। ग्राहकोके ये बीचमे कीनैके बाध्यता रहै छै, ताहि दुआरे सब सामानके महगी भऽ रहल छै। दोकानवलाके बुझाइ छै बाजी नहि लुटली तऽ कहिया लुटबी, ओ धपायल रहै छै, एनी धपायल, ई चीज भऽ रहल छै। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात दर्शक भी, आदमी के आदमी से आवश्यकता, मतलब अहाँ के ककरो से आवश्यकता, छिमेकी से आवश्यकता, मानो जब जे पप्पा मम्मी से आवश्यकता, किछु के आवश्यकता, जब अहाँ चीज लग कुछ सामान घटि जायत, मतलब कुछ सामान नहीं रहत तऽ आवश्यकता होइ छै, नहीं तऽ सब चीज रहै छै तऽ ओते आवश्यकता नहीं, अपना आप में जिए सकै। सबसे ई बात ई करऽ चाहै छी कि जब जे आदमी के बुढ़ारा मतलब बूढ़ भऽ जाइ छै तखन तऽ पूरे फैमिली के सपोर्ट चाही। आदमी एते कमाइ छै कैला, एकटा बूढ़ के लागी मात्रे कमा लगल छै कि एहि अखन जे कमायल जवानी में कर तऽ ओहि बाजी में हमरा सुख हैत, मतलब मगर हमर बेटा बेटी, मतलब बेटा बेटी के बात नहीं करब, बेटा होइते मतलब पुतोह होइते मतलब कते घर घर के घटना ई छै कि बुढ़वा सबके साइड कयल जाइ छै, मतलब बुढ़वा बूढ़ सबके जे पप्पा मम्मी सबके साइड कयल जाइ छै, ओकरा सबके दुख देल जाइ छै। ई घटना सब तऽ की सब होइ से सब देखियौ ने एहि झलक में। भौजी, ये भौजी, हे सुनै छी ना, कहली जे खाना पकली कि ना पकलै? कैला चिचाई कोढ़ीबा बाबा। हे ये सुनै छी ना? हाँ, कथी कहै छियै? कहलियै जे खाना पकली भेली कि ना भेली? भोर भोर भूख लागल, नहीं भनसा भेल। कथी कहलियै? ए खाना नहीं हो पाकल। चिचियाई जेना नौकर छी तेना तऽ चाहे हमरा कोढ़ी बात। ये जब भी जब भी हमरा भूख लगी है तो तोरा खाली भनसे न रहे हो बे। जखने जे अहाँके भनसा भेल रहै तहाँ तऽ खेबे नहि करै छी। भेल भनसा में चलि जाइ छी घूम आ रात खुना जे कैले अहाँके बखरा भनसा से ओनाहिते पड़ल है। गे रात में हम खाई पार्टी रहली है तो पार्टी छोड़ के घर में खाओ हैं? गे दारू पी लिए हैं, मुर्गा रही कटाई हैं, घरे खाओगे हैं? अहाँके बहरे खाना बड़ नीक लगैया तऽ घर में केला खाए अबै छी हैं? आ केना चिचियाइ छी? की हम बहरे बहरे खाओ? गे तोहर बाप के घर हो गे हैं? तू कहबे त हम घरे खाएब आ तू कहबे त हम बहरे खाएब हैं? हैं? तोहर बाप के घर हो त कहना कि माइये के घर हो तो। ए हमरा बाप के नाम नहीं लिअ तोरा और खानदान को उकैट देब हम, बुझलियै? अहाँ कमानी खाइ छी से हमरा गारि पड़बै आ खानदान के कतौ कहबै। गे अखन त खानदाने के नाम लेलु आ बेसी हमर दिमाग जे खराब भेलु ना त पूरे खानदान के उपटि देबू से जान ली है। हे बेसी हाथ मुंह नहीं लगाओ, बुझली ना? आ मुंह लगाओ त हम छोड़ वाली मौगी नहीं छियै, बुझली कि नहीं? ए 2-4 महीना से सब तोहर गर्मी देख रहल छियौ आँय, तोहर सब गर्मी न झाड़ि देलियौ त हमरो नाम नहीं, तू देखिए है ना, तू रुक ना। ए हमरा गर्मी चलि गेलै नहीं, रुकू ओहि मर्दा के हम फोन कर कहै छी कोरहीबा अपने चलि गेलै विदेश आ हमरा छोड़ के घर में गार सुने लागे, गार अथी कर लागे गुहा गिंचन। आई देखबै छी ओकरा जरा बाप के मरल घिने रहै हब, खानदान के जे घिनबै हब। आई कर दे मर्दा के फोन तब देखब छी हम। कोरहीबा छिछियाए भरि भरि दिन ना जी। हेलो हेलो कहले मिस कॉल मारने छलैया? हाँ मारने छलै मिस कॉल। कैला छलै मिस कॉल मारने? अपने अहाँ विदेश चलि गेली आ ई घर में हमरा गुहा गिजन करब छी अहाँ। ए हे भगवान, उ ओने हेबे है उचा सना दारू तारू पिन्ही लै त ओकरा से मुंह केला लगा ले ओकरा से ही हैं? अहाँ के जब भाई हब दर पीबा गस पीबा से भरि दिन छिछियाए बौआ हेब आ घर जब हेब हम जे कथू कहै छियै त हमरा बाप बदले घिनाबे लगेब हमर। हर बाप बदले कथी करब दर पीबा गस पीबा के? ए हे भगवान। अच्छा अच्छा ठीक है ठीक है, हम ओकरा एक फोन कऽ समझाबै छी। हाँ हम कथू नहीं बुझी, ओकरा गचपिया के कहियो शांत से रह लागी ए घर में, नहीं तो हम ए घर में चल जाए नहिरा। हम ओकर रोआब नहीं सहबै, बुझली ना? ए गचपिया के। अरे ओकरा हम फोन कऽ समझाबै छी, कैला एक बेर जे घरे छोड़ब इएह छोड़ब वएह छोड़ब करऽ लगै छै। हम ओकरा फोन कऽ अभिये समझाबै छी। हाँ हाँ समझियो ओकरा, ओकरा फोन के कहियो कि वहाँ नहीं बाजर बाज लागी, नहीं तो हम छोड़ वाली मौगी नहीं छियै से कहि दै छी हम। हाँ हाँ राख दियो आ कहि देबै फोन के समझाइए देबै, समझ मुँह मुँह कर लागी। हाँ रखै छी। राखू हम समझाबै छी अभी। हौ बाबू कहलियो हा जे काल्हि बूढ़ा पिलसिम वाला ढौआ लैलो कि न लैलो? हाँ गेल रहियै तऽ कहलकै हाकिम जे बिहान अबैला आइ जा पड़तै फेरो। कथी भेलो है कि नौटंकी करी छा? नाटक बुझाय हो, हमरा अपने खाइ छी तऽ पचैया नहि, दम ऊपरे महा तन्ने बुझाय रे न करना हमरा ओया दबते तऽ ठीक रहिते। ओते हमरा फुर्सत न हो तोरा लेके जइयो लेके अइयो, जा चुपचाप नहीं लेके आबा से कहि दै छी। आज जे कहूँ बुढ़वा ढोआ देलकै तऽ आइ घर में कथी करै छी से हम देखबै छी, कनि आब दिअ दही ढोआ। हे सुनथिन, ई पिलचुमला ढोआ जे देलकै ओकरा तऽ हम ठीक नहीं बुझबै। कहाँ दै छियै ओहो बाजी छौड़ा छीने लेलकै बाटे में, दै कहाँ छियै? से हम कथू नहीं बुझिए, एहि बीच के ढोआ पिलची मला ओकरा हाथ में नहीं जाके चाही। अब छीने लै है ओकरा जरे हम मारि करू। लऽ ले है तऽ लऽ ले है। कहलियो ह जे काल्हि बूढ़ा पिलसिम वाला ढौआ रहलो ह से लैलो ह। ए, गेल रहिए तऽ चलि गेलियै उ डॉक्टर लग। डॉक्टर कहलकै ओहि दबाइ लऽ कऽ नहि होतै। कोन कोन जाँचो लिख देलकै, कहलकै आरो लगतै ओहिमे पाइ, कनि बाकियो है, जाँच करबऽ पड़तै। कहलियो ह जे हमरा ढौआ के बड काम हवे, हमरा ढौआ दे दे, हम जाइ छी। रे हमरा अपने जांच करबै के है। ओते बात हम तोहर नहीं बुझै छियो, दवाई में त एना झूठो के रहे रे नहीं है रे बात बुझ। मतलब काम न करा ना। हे मजे का झूठो के न लावा ना काम है तो मार दे कहाँ के हट। आदमी त ढौआ के बात आयल त झूठो के नौटंकी करे लागे, तोहर बात के न जानी हो। कहलियो हा जे सलाहे मने द दिता त हाथ न न मोसरे पड़तो। आय आय आ बूढ़ में जे हाथ गोर टूटतो तो कोन दशा होतो से जनिया तू। दोसर बेर से चुपे चानी हमरा दे दिया ढौआ, न त हाथ तोड़े पड़तो न त हाथो तोड़ देबो। गोर हाथ सब ढौआ के बेर में खाली झूठो के नौटंकी करे त मां बेमार कर। हे हे कनिया, कहलियो ग हमरा दवाइयो खाय के लेट होइया, कनि खाना भऽ गेल तऽ दा खा लेती। हमरा से खाय पिया नहीं मांगथिन, जे ढोआ छीन के लगले ओकरा से मांगथिन गा। सब काम करू घर में हम, आ बुढ़वा के ढोआ जब बुढ़वा पिलसिम वाला से छीन के लगते उ बाहर उड़ावे लागे गजा भांग में। हमरा से मांगथिन, मांगथिन ना बेटा जरे खाय पिया लागी। हम कहाँ देलियै ग पाइ ओहि छौड़ा के, हाथ में जोड़ के लऽ लेलकै तऽ हम बुढ़हारी में ओकरा से मारि करू। हाथ कहाँ मोचर के लगले ने, ई नाटक माने देखो दिन आप, हम 5 वर्ष से देखते आ रहल छियै, आब नाटक नहीं चलते हमरा गाड़ी में। दल के दो लल के हो गच पे धफा पिया खाय पिला माने कथिन आप कथिन बेटा के दो आवाज बंद नहीं है लग दुर्घटना नहीं। हे भगवान, तो हो सुति रहल छा, हमरा कोन करम देखबै छा हो भगवान। उठा लेता त ठीक, हम की करू कहो, अब बुढ़ारी में की करब। एकटा कहिए ओ तेहने है, खाना पीना बंद भ गेल, अब की करू। ए पेल्सियम वाला पाइ काले हमरा बुझाइया, हम ककरा जा कऽ कहू। हमरा हम ककरा कहू। ठीक है ठीक है, हम जा हम ककरा कहू। ठीक है आओ जाइ छी कतऽ भीखे मांगि कऽ हेतै तऽ एहन बात हम सुनि कऽ नहि रहब। ठीक है बेटा नहि भेल तऽ के हे भगवान देखियौ। भाभी बाबू कतऽ है? बाबू के देखबे के ना, बाबू तो हीरो भ गेल, पिलसुमा ढोआ जे भेटै तै लऽ के तऽ हीरो भऽ गेल हो बाबू तऽ देखबै कथी हीरो भऽ गेलै कथी भेलै से भाभी कथी भेलैया कथी नहि भेलैया बुढ़वा के जे पिलसुआ ढोआ जे भेटैया से दऽ दी गंज पीवा के अहाँ तऽ जेठ पुतोह भेलियै हँ भैया विदेश रहै ओ गंज पीबा भंग पीबा भऽ गेलै अहाँ खिएबै पिएबै सेवा बारी करबै दबाइ देबै एहन अहाँ पिता लगै छी भैया नहि हो तऽ अहेँ करबै देखबै ओकर भरोसा नहि करू अहाँ हम केला कऽ दिए दे ढोआ ओकरा आ हम कऽ दिए हम नहि करै छी हरेक चीजमे ऊ ढोआ लिए मे ऊ आ सब काम करे में हम नहि करै छी भोरे निकललै से साँझ भऽ गेलै कहाँ एखन तक ला ढोआ मिलल नहि पिलछ वाला तऽ ऊ उड़बैत होतै ओने बेटा रहतै ओने बाप रहतै की भिनसरे गेलै बाउ अखन तक नहि एलै अहाँ सब तको नहि गेलियै एक बेर बाबूके किन्ने भरे गेलै बाबू बाप रे गेल होतै ओनिये महा दुनू बाप बेटा बैठल होतै होटल में बाबू कतऽ गेलै कतऽ देखियै बाबू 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 ओ बाबू कखनो एलही गा कखनी अइलियै हम तऽ खोजैत खोजैत परेशान छी तोरा की कहियो घर के हाल ई पेलसिम वाला पाइला भिनसरे से भुखले छे आबि कऽ चाव अबै छल तऽ सुति रहलियै ग आयो बाप जब ओते होइ छला तऽ हमरा कहला के नहि एको बेर तू भिनसर से एतऽ आके सुतल छ न खैला न पीला हा सब बात कहले हमरा भौजी चल आब नहीं रह गया ओतऽ उ दुनू भाई नहीं करते नहीं करते हम करबो तोरा हम बेटी बेटा बन के रहबो बेटी छी तऽ न करबे कुछो नहीं रह गया ओतऽ चल हम करबे जे दवाई बिरो जे होता तोहर सब हम करबो जब ओते दशा कर रहल है सब तो नहीं रहे के ओतऽ तोरा तू चल हमरा जोरे नहीं रहे के ओतऽ चल तऽ चल उठा एते जे करै है उहे पेलसिम वाला पाइला वो पेंसिल वाला पाई लागी मरी है ना वो तू ओकरे दऽ दहो पाई नहीं चाहिए हमरा वो पैसा 5,000 हो 10,000 हो ओकरे दऽ दियो हमरा नहीं चाहिए पेंसिल वाला पाई तू चल चल हमरा जोरे नहीं ओ दादा कहै है बेटा बेटी कहो बेटा ला हरान छली आ बुढ़हारी में दुनू बेटा के देखलो हो आ पुतोह के आई बेटिए है से देखो नहीं तो हम मरो जैती तो नहीं देखो ठीक है बेटी है तो जाइ छी ठीक है एकोटा बेटा नहीं पुतोह नहीं कैला हम बेटा पुतोह ला हरान चल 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 बाबा पैसा लके चल छोरा कैला एना करैत रहे छोरा के अखन तोरी दारू तारू पिए के आदत नहीं छुटले बुझाइ छोरा के देखबै छियै हाँ हेलो हेलो हाँ भैया हाँ कथी भेलो आइ रे तू अखन तोरी गांजा दारू पिनाइ नहीं छोड़लियै ए घर वाली के सम्हारा तो अपन आय आ एकटा बात कह तऽ तू जे दारू गांजा पिए छी तऽ दारू तारू पी कऽ तू तऽ भौजी जरे केला मुँह लगबै छी रौ हो हमरा कथी कहै छा आय घर वाली के तो घर वाली के दीवाना भ गेल छा तू हो हम सब बुझी छियो हम बहू के दीवाना भऽ गेली नहीं रौ बहू के दीवाना भऽ गेलियै अखन तऽ हमैये छौ, नहि तऽ देखबिते तोरा। रे हम तऽ आइ तोरे ओकरा कहियो बाप खानदान के बारे में एक शब्द नहीं बाजल छी हैं, आ तोरा अते हिम्मत जे तू ओकरा बाप खानदान के बारे में कहि देबी हैं। हम बुझै छियो घर वाली के, तू तो बड़का देव। हाँ पैसा हाँ होते तोरा जे मन होता से कल यहाँ ना हल्ला तोरा से हमरा बतियाहू के नहीं होते। हाँ होती ला रखा रखा होते मत। हैं तो तू ताल मंत्रा देखबी की कन पहले ताल मंत्रा देखबी तू हैं कि चुपचाप शांत भगवे रहबे हैं। हेलो ये सुनू ना, बुढ़वा के जे फेर वाली ढोआ पिलसुम वाला कि पिलसुम कही से ढोआ जाली है से दल के फेर गछ पीबा भंग पीबा के बुढ़वा फेर उ पिलसिम वाला ढोआ छोरा को के दऽ देलकै। ए अरे बाप रे, ए बुढ़बो के बुझाय बुढ़ारी में भवतव लिखल है। बूढ़े में बुझाय दुख लिखल है ओकरा। आब हम बुढ़वा के कथू नहीं कह के देबै, नहीं कह के खाए लागे नहीं सेवा बन के कथू नहीं कह देबै। हाँ हाँ तो बंद कर दो, बंद कर दो खाना, कोनो मतलब नहीं, कोनो जरूरी है नहीं खिबे के। ढौआ दल के पिन से वाला वो छोड़ा के जनते उ छोड़ा हैं। हाँ हाँ हमरा आके ढौआ दल के बंद कर दियो। बुढ़वा के 10 लिखल है तब 10 वो दियो, वो दियो खींच काहे कर दियो बूढ़े में। हाँ बंद कर दियो। अच्छा ठीक है। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने से स्वागत है। एक बात दर्शकबिन अपने से भी देखे थे, देखलिएगा कि वास्तव में जे सोचने रहे छै से चीज नहीं होइ छै। हमरा अपने दुख लगे छल जब जे बच्चा के जन्म होइत रहे तब पप्पा मम्मी सबसे बेसी खुशी भेल बेटा होइत रहे, तब बेटी जन्मते मात्र हल्का सुख खुशी होय मगर जे होय के चाही से नहीं होइत रहे। ओकर कर कुटुम्ब दुनिया संसार जे बेटा फलना के भेलै खुशी खुशी मनबै छै। मगर अहाँ एकटा बात देखने हेबै, जब पप्पा के पिलसिम वाला पैसा तक नजर रहे छै, वो नहीं छोड़ल जाय छै, ओकरा दऽ देतै तऽ ठीक रहितै, से नहीं देखलियै। ई सब घटैत रहै अपना के समाज। एते बातचीत करते करते हमरा जमा जायके समय सेहो भऽ गेलै, मगर जे अपना समाज में सत्य यथार्थ भऽ से बस सीधा रोचक घोचक भए रहल छै। तऽ कहते हम प्रति अपने से विदा छी, हस्त गुड बाय।